अरे दुनू भाई के करम जाला, शादी में दुनू के भेला। अब बाबू वाला 1.25 लाख पानी में भैया हो गेला। अब की करबा हो, अब की करबा हो? आ साधु बने चला हो भैया मठ पर। अब की करबा हो? आ साधु बने चला हो भैया मठ पर। भैया। हाँ बौआ। झूठो में बर्तन घसै छ। आँय, कहै नहि छै किस्मत में घसल छौ रोड़ा तऽ बाप के अलुआ मिलतो ब्रेड पकौड़ा। आँय ओ, तू रास्ता क्लियर करबा तब ने हमर नंबर एतै। आ हमरा के बाद हवा देखक ओ छोटका छोड़ा से हकन। आँय, छोटका भाई हवा पढ़ै में लागल छै तें ने, नहि तऽ ओहो जुआन भऽ गेलै, ओकरो बियाह करे के छै ने हौ। ओ तऽ पढ़ाइ करै छै। तोरा हमरा से क्लियर रहतै तब ने। आँय, की करबह घसा बर्तने? हम तऽ कहै छलियै साधु बन ला चलि जा मठे पर। बौआ, या देखी, अगना बहारे छियै? हाँ, तऽ अंगना नहि बाहर तऽ की करू? आँय, हमरा के है करे धरे वाली जे करते? आँय? यो बौआ, झूनालाल बौआ के बियाह करा दितियै तऽ भौजाई आबि जाता, नहि करी अगना घर के काम रे भाई, काज। केकरा द बात करै छियै? आँय, उ क्लियर रास्ता करते तब ने हमरो नंबर रगड़ रहतै। एक भाई एगो बर्तन मिजै छी, एक भाई अगना बाहरै छी। कते दिन एना दिन गुजर काटे जाय जेबै? आँय? की कहै छी, अपना भरि तऽ बहुते प्रयास केलिए। बाबू वाला जे मरला है, पैसा 1.25 लाख रुपया मिललै, उ सबटा पानी में चलि गेलै ना देखे सुनी में। आँय, देखी। जते लड़की वाला एलै, भाईजी के छाँटि दै छलै। अब जब तक भाईजी के बियाह नहि हेतै, तब तक हम सब कऽ सकै छियै? यो बौआ, अहाँ दुनू भाई के देखै छी आ छोटका के कते दिन से नहि देखै छी, कतऽ गेल या? की कहै छी, माय मरलै छोटे गाँवमे, ओकरा छोड़ि के चलि गेलै। दुनू भैयारी मिल के पोसलियै पाललियै आ कहलियै छड़ाके पढ़ा लिखा के कोनो नीक आदमी बना दिए। हाँ हाँ ताहि दुआरे ओकरा इलाहाबाद यूनिवर्सिटीमे भेज देलियै। पढ़ाइ करै छै, मन दिल लगा कऽ अपन पढ़ै छै। भने पढ़ै छै लिखै छै, पढ़तै लिखतै तब ने। तऽ अहाँ एगो भाई बर्तन मिजैया, अहाँ अगना बाहरै छी। की करिए? लिउ। शादी विवाह नहि भेलै तऽ की करियै? यौ, कम से कम कतौ अतो पता नहि लगबै छी अहाँ सब। आ एना रहबै कुमार और पड़ल तऽ की होतै? आँय? नजरिमे ये कोनो? हमरा नजर में तऽ अभी तक कोई नहीं छै। अगर हमरा नजर में कोनो लड़की रहतै ना तऽ कह हम जरूरे, हम अहाँके बियाह करा देब। ठीक छै, ठीक। लियौ खुरपी जे ले गेल छलियै। ओ, खुरपी दै लए? हाँ, बैसाखा घिउरा जिहुनी गेल ले गेल छलियै, कमैनी कहिए हन कहलहुँ। हाँ। अगर अहाँके नजरमे कोनो लड़की हेतै तऽ भाईजीके छोड़ि के आ हमरे लए देखबै अहाँ। यो दूर जाओ, अभी बड़ भाई पड़ल यऽ आ छोट होके बियाह करबै अहाँ? पहिले बड़का भाई के बियाह हो दियौ तऽ अहाँ अपन शादी बियाह करब। धुर भाई, ओकरा चक्करमे रहबै तऽ हमहूँ बुढ़ा जायब। जनैते एकरा चानी पर का केस उड़ि गेलै, तनैते हमरो चानी पर का केस उड़ि जायत। आँय, अखन तऽ एकदम बाबरी लहरा रहल छी। हँ, अरे भाई, हमरा छोड़ि ले आ तू जाइ छी पटियाबै लए ओकरा रे से हमरा शादी करबा देले। अच्छा, ठीक छै बौआ, कोनो लड़की हमरा नजर में अतै ना तऽ हम को हम जाइ छी। अभी हमरा माल के घास लाब जाइ के यऽ। ठीक है, जाओ जाओ। भाई, इतना दूर से पैदल आ रहे हो, अब कितना दूर है तुम्हारा घर? अरे, थोड़ा ही दूर है, चलो ना डार्लिंग, काहे चिंता कर रही हो तुम? देखो, तुम मुझसे शादी कर लियो, सबको घर पे बता दियो हो ना? अरे, उसके लिए काहे तुम टेंशन कर रहे हो? उसके लिए हम है ना। और नहीं, चलिए। तुम्हारे से दो जो तुम्हारा दो भाई है बड़ा, उसका शादी हुआ है? अरे, उसका शादी हुआ है चाहे नहीं हुआ, उससे क्या मतलब है? नहीं तो वही ना। ये मंगरवा बौआ। कौन? ये हम छिला छतरपुर वाली। क्या बात है? आइए, अहाँ तऽ इलाहाबाद में पढ़ाई करे गेल छलियै ना? हाँ, मेरा पढ़ाई पूरा हो गया। क्या डार्लिंग? ई ई जींस पैंट वाली के है? अरे, हम इनकी वाइफ। वाइफ? हाँ। वाइफ केकरा कहै छै? मैं वाइफ इनकी मतलब? पत्नी हूँ। अहाँ माने बियाह कर लेले छोरी से? हाँ, क्या बियाह नहीं दाइ, करते गे लोग? दाइ, ये केहन छी अहाँ? आँय, दू दू गो भाई कुमारे घरे पड़ल यऽ आ यहाँ जाकर बियाह कर लेलियै आ ओ पढ़े लागी भेजने रहल तऽ बियाह करे ला। अरे, तो मैं उसके चक्कर में पड़े रहता हूँ, अंठा बंठा के चक्कर में। हाँ, उसका कितना घटक गया, कितना 1.25 लाख रुपया हमारा बाबू बुरा दिया, हाँ? अरे, केतबो घटक आयल छलै, केतबो पैसा खर्चा कने छलै, तैसे कि ओहि दुनू भाई के बियाह शादी हो जाए तऽ अहाँके बियाह धूमधाम से करैत, नीक से। गाँव में भोज भात होते, लोग 10 गोटा नहिते गीत ना गैते, हमसब नचती गैचती। आने के गांव लोगों के कहने का मतलब है कि एक भाई का शादी नहीं होगा तो किसी को नहीं करना है। केना कऽ लेतै? आँय, छोटका भाई बियाह कऽ लेतै, बड़का भाई जे कुमारे रहतै तऽ घटक कहतै तऽ की कहतै जे बड़का भाई सबके की भेलै जे छोटका के बियाह भेलै, बड़का के नहि भेलै? अपना पर वचन अपने पास से रखो। हम दोनों एक दूसरे से प्रेम करते थे, इसलिए शादी कर लिए। प्रेम को कहाँ से शादी हाँ, केलियै? हाँ, चलिए चलिए। डार्लिंग। है। तऽ बियाह कऽ लेली से कोई बात नहीं छै। ई जे ई देखियौ तऽ फाटल फाटल जे जींस सब पेढ़ा देलियै ये गे दैया गे दैया। सब दिन से ऐसे ही पहन कर आई हूँ मैं। तऽ चिकन पहिर के नहीं थी, फाटल फाटल जे पहिर गे दैया गे दैया, गोरनियो पोरनी नहीं दे पर धै नहीं गे दैया गे। अरे दैया। भाभी जी, मैं लूँ? घोर कल जुगा मुझे नहीं गेलै, लेना। घोर कल जुगा अरे गेलै। मॉडल जमाना है, आइ काल्हि के जमाना में इहे कपड़ा लत्ता पहने है। हाँ, क्या हाँ, डाली? वैसे भी सब रास्ता दिन में गाँवे में रहली, आइ चल गेली इलाहाबाद पर तऽ हम मॉडल जमाना भए गेलै। हमरा सबके देखियौ तऽ आइ शादी के 10 साल हो गेलै आ माथा पर से नुआ नहीं अरे गिरे दै आप छियै। लोग अरे हम आप पर गवार गवार है। है, आपकी तरह मैं गवार थोड़ी ना हूँ। चलिए ना, नहीं, क्या बकवास चलिए। का सुन रहा है। चलिए डार्लिंग। माने कि हम साड़ी पहने छी तऽ गमार छियै आ उ फाटल चिटल जीन्स आ टी शर्ट पहिर लेलकै तऽ बड़ा नीक है। देखो आइ यही से कहै छै जमाना कहाँ से कहाँ गेलै। दुनू भाई कुमार पड़ल है घर में, आ छोटका भाई बियाह कऽ के चलि गेलै। केहन दिन जमाना हो गेलै गे दैया गे दैया दुर्गा। बौआ। हाँ भाईजी। चाह बनलो? कहाँ भाईजी, अखन तऽ दूधे उबला रहल छै। आब दूध उबलेतै तकर बाद ने हम चाय बना देब। चाह बना के हाँ हमरा ला महाकाल लेने ये दूगो। महाकाल? हाँ। ओ महाकाल भांग यौ? हाँ हाँ हाँ। यौ की करबै, अहाँ कते खाइ छियै भांग? आइ नहीं खाइ छियै तबे हमरा मोने नहीं लागैया। मन नहीं लागैया? नहीं, आ नींदो नहीं होइत रहैया राति के भाईजी। हाँ हाँ। की करबै, तैयो ओते भाईजी नहीं खाओ, माथा हरमोट भऽ जायत। तऽ की करियै, बहु नहीं छै तकर टेंशन ये। की करबै, धैर्य बान्हू, धैर्य बान्हू। अरे जनैते हम धैर्य बान्हने छी तनैते अहूँ बान्हने रहू। भगवान के घर में देर छै अंधेर नहीं छै, एक ने एक दिन जरूर अपनो आर दिस ताकथुन भगवान। कथी लए घबराइ छी? ऐसे नीक होइया हमरा, हाँ, बौआ। हाँ। मरि जाब ऐसे नीक। आ केहन बात बाजलू भाईजी, अहाँ जे मरि जेबै तऽ हम फेर केना रहबै, अकेले हम केना जीबै, अहें कहियौ तऽ। तऽ की करब जी के, कोनो चीज के सुखे नहि हैत तऽ जी के की करब? अहाँके अगर जे कुछ भऽ जायत ना तऽ हम पॉइजन खा के चट्टे मरि जायब। हमहूँ नहि जियब एहि दुनिया में, हमरा जी के की हेतै, एहि कुल के उजागर हेतै? आँय, तऽ हम मरि जेबै तऽ तोरा कोन दिक्कत छौ से कह? दिक्कत छै एते नहि। सम्पत्ति छौ सो तऽ के देखतौ से कह? हमरा नहि भोगै के यऽ ई सब। हाँ। सब जब बियाहे नहि भेल, बाले बच्चा नहि भेल तऽ ई कथी लए हम सम्पत्ति के भोगब आ कथी लए देख के धैर्य बान्हब? अरे इहे दुआरे ने हम शादी कऽ लेलियै, ताकि वंश के उजागर करतै, ई संपत्ति के देख रेख करतै। अरे अरे की भाईजी? हो बौआ। ई तऽ अपने मंगरुआ लागै हो। हाँ हाँ, मंगरुए छियै हम, बियाह कऽ लेलियै भैया। बियाह कऽ लेलही? हाँ। ओ भाई, अरे बड़ भैया सब कुमारे छौ आ तू बियाह कऽ लेलही? की करते रहा भाईजी, तोरा दुनू के चक्कर में हम रुकल रहती रहा। आय हमहूँ अपन जिंदगी खराब कर लू। लिए डार्लिंग। भाईजी। हाँ। अपना दुनू गोटा तऽ गोबर गणेश निकलि गेलौ। से तऽ निकले गेलही। आ ई छोटका छौड़ा बाजी मारि लेलक यौ। से देखी ने, नमहर के इंतजारो नहि केलकै आइयो। आ दोस्त अपने कऽ लेलकै शादी। बुझियौ, खेती बेच के आ तकर बाद एहि छोड़ाके देने छलियै इलाहाबाद में यूनिवर्सिटी में पढ़ाई करतै, आ ई पढ़ाई की करतै, ई तऽ दोसरे रास लीला कऽ के चलि आयल। चाय पिलाओ ना डार्लिंग, सर दर्द हो रहा है। चाय पीना है? हाँ। एक मिनट, ओह यहाँ दूध पड़ा हुआ है, बना लेते हैं अपने घर वाली के। खबर दूध में हाथ नहीं लगा सकै छै, 60 रुपया के दूध आनने छियै। एहन तू बात करते, तोहर पैसा हमर पैसा नहीं हो? आँय? एकदम सही बात कहली बौआ, हमर पैसा तोहर पैसा। हाँ। तऽ तोरो कनिया तऽ हमरा सबके कनिया हेतै रे। ए हमरो कनिया हेतै ने। आओ पकड़ू दुनू ओ, साइड से। हाँ। चलू, चलू। अरे, अरे, चलिए ने। क्या बात है? केना अरे छोड़- भैंसुर लगवा हाथ तू दुनू केना छोड़- भावो के छुए छा, लोग हट के रहे एक लगा हैं। तोरा आर के कमला नदी नहाय पड़ता। कथी कमला नदी नहायब रौ? हाँ, कथी नहायब? एक लोटा पानी ला, इहे पे नहाला। रौ भाई, हम जेबा तऽ पैसा कौड़ी खर्चा लगता। हम कोन पाप केलहुँ जे नहायब अखन रौ? अरे तू भावो से छुआ गेल हा, लोग हट के रहे एक लगा। अकल हुआ तू कोनो उठा के लेबे छौरी के, ओकरा हम भावो मान लियो रे। जब तक हमर शादी नहीं हेतौ तब तक ककरो नहीं हेतौ शादी से कहि। हम जे बियाह कऽ के लेलहुँ कोनो झूठ छै हो? ई सिंदूर, ई मंगलसूत्र देखा तऽ क्या डारली, अपना शादी किए है ना? ए भाई, बात कहि आयल हुआ, ई तऽ हमहूँ डाल देबै कोनो छौरी मौगी के तऽ चलि एतै रे। हाँ, हाँ। बात करै छै। गुड्डा गुड्डी के खेल छै हो कि कतौ जाके सिंदूर उड़ा देबा? वही तो, आँय? क्या बक रहा है ये? बुझला, कूल डाउन, कूल डाउन, उठा दा। की कहै छी भाईजी? आ ने। की कहै छी? अकरा हाँ। सीधे टांग हाथ के छोड़ाबै के छै। Cool down, cool down, cool down. हाँ। एते तमसाइ के नहि छै, अरे धीरे धीरे हेतै ने। देखै छह पाँजर में रखनिए छै, इएह टिका के मारबै टांग पर सोझे हिला दै छै। डार्लिंग, क्या हम जब हुआ? से आए तब से नहीं तो कुछ खाए है ना कुछ पिए है, भूख भी लग रहा है। अरे जाओ ना चिकन लेकर आओ ना। देख नहीं रही हो डार्लिंग, ये दोनों कागा को कैसे काव काव कर रहा है। मेरा बाप मरवा का मर गया, ये दोनों नहीं मरा। देखे छियै भाईजी, देखे छियै अपना सबके ई सार कहे कागबा। हाँ, ई अपने सी नंबर के गीत या से नहीं बुझै से तऽ सही में गीत छै। आ अपना सबके कहे क्या क्या करे ही नहीं। जल्दी लेकर आओ ना कुछ, जाओ ना चिकन लॉलीपॉप 2 प्लेट लेकर आना, भूख लगी है यार। अरे रास्ता पेरा में सब पैसा खत्म हो गया, पैसों कौड़ी नहीं जो कुछ लेके आए। अरे तुम क्या तो करें कहे अब? थे कि यहाँ पे मतलब मेरा गांव में जमीन जाता बहुत है, तो जाओ बेच करके लेकर आओ। अरे पागल हो, जोर जमीन अभी कैसे बिक देंगे? हाँ क्या करे? ओ लगता है गेहूं कुतरिया हुआ है, ऐसे करते हैं डार्लिंग, गेहूं हम बेच के आते हैं। अरे कुछ भी करो लेकिन कुछ लेकर आओ, मुझे खानी ठीक, है, भूख यहाँ लगी बैठो। है। तोरे दुआरे उपजा के रख, तोरे दुआरे उपजा के रख। अरे भैया ठीक नहीं कर मार मार देबौ। अच्छा छोड़े ला हो। बियाह केला से तू अपन सोच। हाँ, तू हमर गहूम उठा के बेचबे रे? ओ तोर दादा के हा? दादा के दै छै। हाँ रे, हमरा बाप के ई गहूम छै। अरे तोरा दादा के होता, तोरा बाप के होता, लेकिन हम मानै छै, हम अपना बहू के साथ छियै। अरे साला अरे बाप। रे भाई रे, वंशकुल हरहा संग कहाँ के? जब दादा छले तब ना बाप एले रे, आ जब बाप छले तब ना अपना सब एलियै। हाँ बात करे छै तब ना तोहर बहू एलो रे। हम केकरो नहीं चिन्है छै। साइड साइड नहीं नहीं चिन्है। चिन्है अरे डार्लिंग क्या हो रहा है ये? जब से यहाँ आए तब तक सुअर के खुआर की तरह कुमारी उतारे तुम लोग, क्या हो कुत्ते के पिल्ले की तरह काहे लड़ रहे तुम लोग? I don't touch me, गाली मत बोलो। अरे चुप रहो, मन तो करता तेरे बाप को गाली दे। नहीं डार्लिंग, इसको दोनों को दो, कागा को, इस दोनों अरे ये कागा को दोनों दो। कागा तो है ही, लेकिन इसका बाप सुअर होगा। हाय हाय, don't touch me, मेरा बाप के गाली मत दो, नहीं तो खून खोल जाता है खून हमको। खोल देता, क्या करोगे? क्या करोगे? क्या करोगे? मुझसे अरे हाथ जहाँ से उठाओगे? लाया है तुम्हारा से तहाँ से डार्लिंग, निकल हटो। जाना। अच्छा। हम फरिया हमारा लेंगे। गहूम काहे हटो, छुएगा? हटो ना, हम फरिया अरे लेंगे दोनों तुम से। तो हटो, हटो, एक नंबर का मौगा हो तुम, मौगा। अपने भाइयों के सामने बोल नहीं सकते हो। हाँ बड़का बड़का डायलॉग बोल रहे थे वहाँ पे कि मेरा भाई मेरा कहा हुआ करता है। हाँ ये बित्ता भर के तो है नहीं बंठा, खबरदार। से जुबान लड़ा रहे। खबरदार, ये बित्ता तो भर के बोल मत सकते बोलिए। हैं। और ये तो पूरा पूरी सुअर लग रहा है, इसका मुंह थूकना तो देखो, आप सुअर का लग रहा है ना इधर से चला जाता आपको मुंह है, मेरे पैर की तरह तुम्हारे मुंह भी नहीं है, देख लो। हाँ। अरे देख लो मिला करके। डार्लिंग रहने दो, पैर रहने दो। ठोकर फेंक दो रहने दो, उससे, चलो आराम करो। वैसे भी नहीं। अरे, हटो रे रे मगिया हाथ सर, I आई बहू एलो त बहू के पक्ष लड़े छै, हमरा दुनू भाई के गरिया रहल छौ, तू सुन रहल छै। इधर आबो। इसीलिए इसीलिए अरे हटो, इसीलिए तुम्हारे घर में अभी तक कोई लड़की शादी करके नहीं आई है, क्योंकि तुम लोग सुअर हो, कुत्ते हो, कमीने हो, हरामी हो। खबरदार खबरदार, सोझे कुर्सी तोड़ देंगे। की तू चाहै छा? की कहै छा? तू दुनू, हाँ? की एकरा भगा दे, हाँ? और भगवा भगवा रे। देख ला, जब हम भैया उचित नहीं कर साला रहा यहाँ पर रहेंगे तो हम पागल हो जाएंगे। लड़ते रहो तुम लोग, हमें यहाँ रहना ही नहीं है। लड़ो और मरो, मरो के मरो तीनों। मारो भाईजी, मारो। छोटका के दबा के मार दू। मार दे, मार दे दियो साला। कर भी खराब। जब हमर बड़का भाईजी के बियाह नहीं हेतै, जब हमर नहीं हेतै त तोरा न होय अरे तो तोरा दुनू के चक्कर में हम लड़बे रहो तू, हैं? से कहा ना लड़बे रह तू। मेरा रे बात चना, है, हम तू सब महक जिंदगी रहल छे। काटे छे त नहीं त तू काटते जिंदगी। हमरा बस के बात नहीं, हम तो बियाह कर लेली। डार्लिंग डार्लिंग डार्लिंग, मार बे। ओ हमर घर वाली भैया बाप का या हुआ यार पर गेलो। ले ल ले ल ले बहू, बहू के बहू, बहू के के बहू। बहू। ई दुनू कगवा हमरा बहू के भगवा देलक। ई दुनू कगवा रहल नहीं गेला तोरा दुनू के, हैं? नहीं चाहे छला कि कोई रहल महिला, एहि दुआरे तू भगा देला। जे त जाय के छले ओतऽ चलि गेलौ, आब अपन काम धंधा में चल, काम धंधा में लग जो। ए, कगवा ले जो। तो कहाँ के हम चल के आलुआ बउआ। काम धंधा में लग जो। आई जेना छोड़ा अपना के बर्तन दाल बासन माजे है हाँ। तेना तो हमरो से घर के काम काज करवाती। दहा आ ले बुआ, बर्तन तू माज ले। बर्तन माज ले। ले जो साइड में बैठ के बर्तन माज। भाईजी हाँ आ झाड़ू पकड़िया, हम चूल्ही निकले छी। ठीक है, जा हबे है झाड़ू लड़ लिया। बड़ नीक लगे है ना। हम दोनों भाई घर के काज करी रो, चूल्हा चका करिया, तू मर खाए रे बा। पहले आप अपना कन्या का मुंह देखा दिया ना। बाप के जींस आलूआ वाली मुंह कहाँ देखा गेलै? दिया, जींस कहाँ गेलै वाली। कन्या, कन्या कहाँ है? घर में कन्या। कहाँ रहतै? भगा देलकै दुनू काकबा जींस वाली कनिया के, जकरा देखे ला अहाँ एलियै। भगा देलकै? हाँ, रहल नहीं। लागि गेलै हमरा दुनू भाई के। आइ कहियो तऽ भौजी रहते रहा तऽ घर के काम काज तऽ करते रहा, आ से देखा दुनू मौगी हवा के देखे, एगो झाड़ू मारे, एगो बा देखे चूल्हा के नीप रहल, आ हमरा कहलकै बर्तन माजे ला। ई नीक वाला बात भेलै? आइए तऽ अहाँ बियाह कऽ के लैया आयल छलियै तऽ किया बेलगा देलकै? एगो बात हम कहू बौआ, ये की? रेडीमेड चीज के कखनियो भरोसा नहि करू। ओ कखन आयत आ कखन जायत से कोई भरोसा नहि यऽ। हाँ, अहाँ शहर से लायल छलियै ने कनिया कऽ के, आँ तै भागि गेल गाँव के जे जा, कनिया रहै। प्रवचन नहि दू, चल हट। हम अब जायब ने तऽ पर की करब? नीक बात समझबै छी, नहि देखै छी एगो भाई चूल्ही निपैया आ एगो बा झाड़ू लगबैया। प्रवचन नहि दू। बोल भरस देते रहा लोग के तऽ से नहि, आ प्रवचन दै है कन। ए छोरा रे, चलो रे। हाँ, माजै छियै। पानी नहि है? पानि है, है, पानि पानि है। दियौ भाईजी, पानि दियौ। हम चूल्हा हम अथी के नीप लेलहुँ आ तोरा एखन तक बर्तन नहि धोअल भेलौ। हाँ, तोरा दुनू के तऽ नहि रहल गेला तै भगा देला। आय कहाँ गेलै उ दिन? कहाँ गेलै रे दिन? तऽ उएह है रे। हाँ, जे पहिले दिन छलै सएह दिन तऽ आइयो छै। हाँ, तू की चाहलही? हम दुनू भाय होने तऽ हम कुमारे रहू आ तू बियाह कऽ के मलफाइ उड़ा? हाँ? अरे तऽ हम बात अपना करै। सुखला थोड़े के लिए छल, तोरो आर के सुखला न कऽ लेले छल कि ताकि तू घर के काम काज नहीं करबा। हा, नहीं बौआ, हमरा नहीं चाही। अरे बियाह हेतै तऽ तीनू गोटा के हेतै आ नहीं हेतै तऽ ककरो नहीं हेतै। कियो सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? हाँ, आइयो एगो माय के कोख से 3 गो बेटा जन्म ले तऽ तीनू के शादी बियाह होइके चाही ने? हाँ, आ की एगो शादी कऽ कऽ मलफाइ उड़ेतै आ 2 गो की ओने तऽ रंडवा भऽ कऽ बौएतै? अहें सब कहियौ तऽ।